ले कानून के लगे बट मार मारबू होते ले ना फेंक ना तो आ घर पे गिरलो गिरलो गिर लाए। हाँ। एगो बात तो तू जान के केना होते किसके फेंक लिया? तो हमरा मन के मर्जी, हमरा घर में ले हम फेंकबे। तो तू कैला गिरेली? तोरा बुते गिरलो ने। हमरा बुते गिरलो। गिरलो, हमरा बुते गिरले। राव साहब तू हमरा धक्कल भी। बाहर कह के तोरा तो नहीं छोड़बो। धक्का भागे जा बाहर कह के। नहीं छोड़ो। बाहर तू गिरबी, तू गिरबी। भेला। आ देखै छी केना होती छै। अरे पियाबा के सोरतिया देख का उलटई पुलटई मन गे यागू यागू पियाबा चल पाछू पाछू हम गे। गई दैया कते लेट भऽ गेलै। यान दिना जमिया टोला पड़ोसाके मौगी यार काके नहि जाथिन आ या जमिया भागि गेलै। कते लेट भऽ गेलै, अकेले जाइ छी तते दूरा सरधुआके बाजार है, किछु कहैके ला कुत्ता सब कही के खाइ छै अनेरे अनेरे छिछियात रहै छै, मार केला करै छै। ई तार के कानून करे हो। दै छी दाइ के हमरा मारी है। कानून केला करै छी? ई घर में गिर पला उल्टोले मारे ला लो। त तोरा काम धाम नहीं फुराइ है। काम दुनू जे छै स्कूल छोड़ के कथी करै छै रे? पढ़ऽ जेबै तऽ बाजार गिर पड़ता। आइ छुट्टी छलै। आ दाइ के कतऽ जाइ छी तू? बाजार जाइ छी। कतऽ जा? हमहूँ जेबू दाइ के आइ। या मरबौ अखन ते हम। दाइ हाँ हमरा लागी बड़ी नेने अबिहे। हाँ, बोर मरबौ यार हम गुरु कहिए दौ। हमरो लागे लके एका लागे लके भी त पढ़ल लिखल आदमी बाजार गिर। आ बजै छी मरबौ हम चरसा नहीं पिलेबो जमिया। जाइ छु घरे बड़ी लक अबिहे। ओतऽ जो घरे जो देखिएगा कथी कर रही हो। बैडमिंटन ल लेबू वाला। आ सुन हाँ घरे में रहिए बैठ, ओते कतौ नहीं चाहिए। ओते हाँ घरे कोई नहीं जो। चल। ई सब कौन काल सब है हमरा पाला नहीं पड़ते दुनू के हम चरसा नहीं पीती। ये फोन कर देलखिन टाइम से। हेलो रे हम नहीं आबू घरे, हम जाइ छी फुआ होइया। ए सार तोरा कहि के हम अइयौ ले राख अभी तऽ कहिया आबू से ठेकान न राख न ओनी सब अबै छी तो भेट छियौ। ल सब एहने टाइम फोन कर। पिपी रे होमवर्क बनेने छी तू? तू बनेने छियै? हम नहीं बनेने छी, तू अपन के कापी दी त हम बना लेती जल्दी जल्दी। नहीं हम ओहन काम नहीं करै छियै। अरे वो तो हम कथी कहलू कापिए दे लागी ने हम बना लेती देख के। हाँ, फिर फुआ। सर्च करते थे। फुआ। ए, ए। के छा तू केकरा हल्ला कर छा? फुआ के? कौन फुआ? कोनो फुआ तुआ नहीं है यार। रे बउआ तोहर दाई कहाँ? तोहर दाई के बजा ना तू। रे भाई हाँ। ई चोर बन के घरे फुआ के नाटक क के आयल हो। हमरो तो ओहने बुझा। है कथी तू सब बोल छे? एहन से निकला ना दिमाग नहीं खा बुझला ने। रे बउआ तो अपना दादी के बजा ना। कहलिए एक बार दादी नहीं घर तो तू कते बारी पूछे छा एकटा बात। तोहर मम्मी कहाँ? मम्मी से कौन काम है? बजा ना तू नहीं छिड़ी छे हमरा। ए, जा। ए, देख के। रे बउआ कथी भेल जा कखनी एली बौआ? बुझी गोर लगी छी। ई दुनू तो हमरा चोरबा बुझी अब घर में आबी न दे अब। ये बहुत दिन के बाद अबै छी ने ताहि दुआरे यार नहीं चिन्हे यहाँ। के है गे my? ई तोरा दादी के भतीजा हौ। बाव लगबो बाव अंकल। दादी के भतीजा कहाँ कहियो का देखलिए हमसे? तभी त अइबे करलिए तू सब नहीं छले तहिए अबैत तहिया रहै से छलै। तो अइबो नहीं कर छलै जहिया हम अबै छलिए ना तहिया तू दुनू पैदो नहीं रहे भेल बुझले। गोर लाग संस्कार नहीं हो। हम नहीं चिन्है छी हम गोर उर नहीं लगबा। गोर अले। लगलनि ना? हम नहीं गोर लगबे त ले ई मिठाई खा ले दुनू भाई। ऊ त खा लेबे त। दूर की कहू धिया पुता ही नहीं कुछ बुझे। हे भगवान जानी तीरे दुलारा घर बारे में तो हूँ जे रही है। गोलगप्पा छेरा। हाँ काकी। है आँय? तोरा केहन केहन काम रहे से पहले कहता। दूर की कहै छै? हठो घड़ी खाली दही चिल्लै दही ओ चिल्लै ढौआ धरे अपन। ई कथी दै छै हमरा? तोरा कहलियो मिरचाई लेना बता हमरा ढौआ दै छै। हाँ रौ तोहर बाप क्या जान छियौ? बाजार नहि गेलियै, मुँहे पसा चलि एलियै, लेट छल भऽ गेल, ताहि दुआरे मिरचाइ नहि भेटलौ। ले धर। नहि लाबऽ के छलो तऽ नहि लेता, ई हमर अथी केला के लगा ढौआ दै छै। तैं हम नहि लाबऽ के छलै, बेसी नहि बाज से कहि दै छी। अपन सामान भरि झोरा भरि के लेलक। झोरा नहि भर, अभी आलू पियाज सब छलैया, सामान सब छलैया, ओहिमे लागि गेलियै। कहाँ से कहिते जे बड़ गोरे गोरे चलै छै, चल बाइक पर लऽ जाइ छियै। बाइक पर तऽ हम अपने के लाने चलि जाइ, तोरा लऽ कऽ जेबू हम। हँ, बेसी नहि बाजतो, बड़े बजै छै तो। बड़े बजै छी। सबके बाव के जान छी। एक नंबर के जरनी यहाँ बुढ़िया है ई। सारा धुआ तोरा कथी बुझै गे, गोर में बज्जर नहीं तोरा के धले त तोरा मुँह नहि धरता। आँय, एखनी मरा बेर में तो हमरा से काम करबै छै, से बजर गिरल दे ना घुराठी लागल। जाइ छले बाजार त कहलियो कनी मिरचाई लेना बा, तोरा हम हाँ। कथी कहि दै छियो हम? से कैला मिरचाई हम आनि दियौ तोहर? आइए बौआ, कनिया सब केना हब? सब बढ़िया है। हमर दियादनी सब गे माय गे, हम जाइत रहै छियै तऽ बड़े मानैत रहै हम, मगर मानत नहीं तऽ अहीं तऽ खोजि के हमर बियाह करबैने छी। आँय? हँ। भैया केना है, फोन तोन करिए कि नहीं? करैत रहै है, सब दिन करै है साँझ साँझ के। फुआ के नहीं देखै छी, कतऽ है फुआ? के है? बाजार। के है फुआ वाला? हम छियौ। तो छी हीरा। गोर लगै छी। खुश रह, खुश रह। दाइ, कुत्ता बनल सा देख जा तऽ अंकल आयल है, अंकल से नमस्ते के लिए नमस्ते कर, गोर लाग। ई दुनू तऽ हमरा चिन्हबे नहि करै छलौ, मारि के बेलगबै छलौ। तो बड़ अबै छै ने, ताहि पर धिया पुता चिन्है हो। आइ रे बुझै छी फुआ गरीब है तऽ हमरा घरे कैला नहि अबै छै? से बात नहीं फुआ, कि हमरो पर जिम्मेवारी चलि आयल है कि आब घर परिवार के देखू, छुट्टिए नहीं होई के। ए अच्छा, घर परिवार सब केहन है? सब ठीक हो। ठीक है। भैया के छलै मन खराब भेल, इलाज करेली? इलाज करेली, बाप रे बाप, तते ने पैसा खर्च भेल हुआ से पूछ नहीं। अच्छा ठीक है। आ तू कहाँ घूम के हमसे कहियो त? अरे हमरा छोड़ तब ना, माया के जाल है, छौड़ा घरे नहीं है, आ ये दू दू गो बानर जे ओकरा खा जतै। ला सामान धर। कथी लली सनेश बुढ़िया? तो सब हल्ला नहीं कर ना, सामान लऽ लेलियै हँ। हँ। आ बड़ी लऽ लेने छियै। बड़ी? ई सब सनेस सनेस कहै छलैया, हमरा बड़ी खाइके बड़े शौक, कहलियै लऽ लै छी, सब माय पुते खायब। हँ तऽ दऽ ने दियौ अखन। केना दऽ दियै, केना दऽ दियै? झूठो के अनलियै लुटि दियै आँय? अये तऽ खाय लए अनने छी तऽ नहि देबै? सनेस धिया पुता मंगी दन। रे बौआ, सनेस सब जमे दिना आनि दै छै, फोफा मुरही कचरी आर, आ अखनी बड़ी अनलियै जे मन करै छलै कनिका बड़ीके तरकारी बना कऽ खैती, तऽ कहलियै जे जमे गोरा खा ले, आ तहु बर लोल बहरी छ चटि नहि जइहे। ए बुढ़िया अपना खाय लए अनलकै यऽ। माय ये, एकटा बड़ी दऽ दू ने, हम खा लै छी। जीव घीच लेबा, बड़े खाय खाय करै छै, केकरो नहि देबा, हम अपना लाय अनने छी, जा दया जा। बाप रे बाप, जीव जे पाता भऽ गेला बौआ रौ। या बैस बैस। रे भाई। आय। सोचली बुढ़िया अपना सबके लागिल होते बड़ी, आ ई बुढ़िया तऽ अपने खाय लागी लाबि लेलकै। देखी न। ए बुढ़िया बड़ी अपना खाय लए अनलकै, आइ बुढ़िया के बड़ी खाना के आइ दते छोड़ा दै छै। नहीं मारि देली नहि फेर कथी हमरा से पंगा नहीं, हमरा देलकै एकोटा नहीं, हमरा बाल बच्चा के शौख बेसी भारी भऽ गेली, मारि देबी। ले उठिया खोम। बौआ रे। हाँ। यारो सब कथौ कते बजे विदा भेलियै घर से? ए, सवेरे निकल लिए, बीच में केना घुरी आ गेलियै के। ये तऽ देलकह ह भौजी खाय लए देलकह ह? भौजी? हाँ। गे तू अपने जे बड़ी अनले है ने हमरा देले है ने पोता सबके देली है। केहन है जोन ढाहा हे कनिया। तऽ ये लबा बड़ी है, हमर भतीजा खाइत लाबा दै छियै रे, ओ हम नहि छी, हमसब कहलियै कनिका बनैती कि ना, ताहि दुआरे। तू हमरा रातिमे घर रहब, आया ना। मांस मंगा देब। राति में नहीं रहू संजोग। लू माय बड़ी। ले कय गो 5 6 7 8, हाँ ले खो। ला एक केटल। गे दाइ हमरो दे ना बड़ी है। अरे कर फुटा कहाँ के बाप जिंदगी में कहियो बड़ी नहीं खैने छी, नहीं देहु तऽ नहीं लेना बड़ी, नहीं ले। नहीं हम लेबै। दे रे गाय। केना झाँव झाँव करै है? नहीं माय, अहाँ अपना खाय लए अनने छी ने, तऽ अहाँ खा लू ना, नहीं दियौ। ये ते असंतोष हम नहीं छी, रुकना दै छी। ले ले एगो कथा। नहीं राय खा लू ना। ओना केना करै छ? हाथ ला। धिया पुता बानर के जाइत होइ है, नहीं बुझल है। ला खो, खो। तू खा। हम नहीं खायब, हमर तऽ नहीं खेबा नहीं खा। निमन लगे है? हाँ। ले ना बुआ ले ना। कते नून धऽ गे देलकै। दीदी, गे पेट दुखा रहा है, चल के दो। अरे आई साले दे ना। कहलियो अब क्यों अब छियौ कतऽ जाइ छै पेट बंद कर के दुखाइ है बड़ी सबके कहलियो बड़ी नहीं खो तऽ खैले ग कहै छी माँ एकरा सबके नहीं पचै तऽ केना खिया दै छियै अरे बंद कर जा रुक ना बोला ना ओ भा जो जो बाहर कहिया पड़ के जा लागल बाहर बोला 5 मिनट रुक 5 मिनट बाहर कहिया कोन ना बेगम दुखा अरे बोल रे अरे कोन रे बाहर कहिया कते हल्ला करै छी ना गिदिया कोन रे पेट ने करैया प्रेशर बढ़ गेल कथी भेल नहीं कुछ है गलती नहीं छोड़ा।